चुपा ल चलै छियौ मम्मी लग ल चलै छियौ। ये कहाँ गेलियै मोगिया? केम्हर भागल है घास करे लेल? कुछ पते नहीं चले है हमरा माथा का। चुप चुप, या आ गेली, पहुँच गेली, पहुँच गेली बेटा हमर। चुप चुप। ये कहाँ गेलियै? देखे छौड़ा कौन है, कहाँ भागल है मौगी? कोई ठिकाना नहीं है कर, कौन खेत में है। चुपा चुपा बेटा, एक मिनट बस, मम्मी लग पहुँच गेलियो, पहुँच गेली। चुपा चुपा। ये केन्नी छियै? देखे देखेबो नहीं करे है। कहाँ है मौगी? केन्नी घास काटे है? बच्चा कने कने हमर तबाह भेल है। बाप रे बा, एक पथिया घास गड़लियै यऽ आ ओहि बाहामे राख देलियै यऽ। कहली कनि आरो गाड़ लै छियै। छौड़ा तऽ चिचियाइत होतै घरे आ बुढ़ियाके, हमरा सासके सूझै नहि छै। दूध पिया देतै। हमरा बुझाइए बच्चा हमर कनै छै, लेकिन की करियै? चारि गो माल जाल है हमरा, तऽ के हमरा कऽ देतै? मनसा से फुरेबे नहि करै छै किछो आ बच्चा हमर कनैत होतै। की करियै से नहि जान। बाप रे बाप, एक पथिया भेलै। एक मन होइए कि घरे चलि जैती, फेर कहै छी कहीं आरो गाड़ लै छियै तऽ तकरा बाद चलि जेबै। गढ़ल रहतै तऽ मनसा अपन ढो ढो लऽ जेतै। चुपा बेटा चुपा। ये कहाँ छियै ये? देखै छाड़ा तखनी से कनैत कनैत बेहाल भेल है। या है मोगी आके बैठल हियाँ पर। आँय, एक कखनी अलै ई? एक घड़ी अलै। बाप रे। अभी तक ई घासे कटे है बौआ। ये कनैत बच्चा कनैत के बेहाल भेल। लऽ ये एतऽ सरे में देखियौ ना, ई वन बाद में धिया पुता आबै छी रे वन मनसा। बाद में धिया पुता आबे, कनैत कनैत बौआ बेहाल भऽ गेल है। बेहाल भऽ गेल तऽ हम एतऽ सिरहाना धऽ के सुतल छियै? हाँ? सुतल छै तऽ एकरा तऽ आबे के चाही ना। अरे रे कोरिया बाई, तखनी बच्चा के से लऽ आके के चलि बैठल है एली हियाँ एतऽ। पर। आँय? पिंगिल पदे है, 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 है करे ना यार। सुतल छियै एतऽ तेल लगा के, एतऽ तेल लगा के सुतल छियै। तू नहीं टा के बच्चा के सवा महीना नहीं पूरा भेलैया। काज धंधा के दुआरे हम एतना न आदि आछमानी खाइ छी आ न हम मसाला कनैत खाइ कनैत छी। एकरा गारा बजि हम गेलै। कहै छलियै या कि हमरा छाती कनकनाइया, बच्चा हमर होते घरे कोने। कोने। लागू एने लागू सारा दुआ। तू एतऽ लऽ एले हमरा बच्चा के, एतना टा के बच्चा के बाबू न हमर ओ एतना टा पागल के कहीं बच्चा के। के तो लऽ एले है। दिमाग ने तोरा। कखनी कहलियो आबे लेल, एक घंटा में तऽ घास काट के चलि आबे हेलो। आ, एक घंटा में चलि अबै छै? आ, एक तू घंटा कखनी में? एलही भिनसर में? ना 7 बाप बजे। के धरने छै, बाप के मनसा धरने छै ना, जनेर जनेर धरने छै जे काट के लऽ जैतियै। उमर एक ढाकी घास रख आयल छियै, आइलियै कहलियै कहीं आरो गढ़ लै छियै। बाप रे बाप। देह के दाग देबो आइ। चल तू पहिले घरे, हम परेशान भऽ गेलियै हन बच्चा के लऽ कऽ। बच्चा के आँय? लऽ के बर्तन हम माजि सुतल लिहन, रहलियै। खाना अपने हम बनैली हन। ना तऽ करू ना ही बाहर के काज। सवा बाहर महीना के नहि काज भेल करू हमरा आ बच्चा, हियाँ के काज करू। सवा महीना नहि भेल हमरा बच्चा भेल आ तऽ हम बच्चा के छोड़ छोड़ के बाहर के काज करब? बच्चो कहने छला, हमहूँ कहने छली। आ कोन कोन खेत ने बौएली हन एकरा खोजे में, आ आके हियाँ पर बैठल है। हाँ, बैसल छी, सुतल छलियै ना। सुतल छलियै। सुतल छलियै सारा दुए। ई नहि जे अखन नहि भेलैया बच्चा टेव लगता, हम अपने घास भूसा कऽ लै छी आ मौगी अपन सब्जी तऽ करबे हम करतै। घास करे आउ। एहि बच्चा के लऽ के बन बात लोग देखते तऽ की कहते कि छड़ा रामचंद्रा जाए घास करे ले। ना रामचंद्रा के मौगी जाइ छै तऽ बड नीक आ रामचंद्रा जथिन तऽ ओकरा पगड़ी अरे भऽ जते तऽ तुरते ना होतै। आँय, जते आ काट के चलि अतै। रे चुप ना। चुप ना, परेशान कऽ के धऽ देलक हन एकरा तऽ। आ देह चलो ना, देह के दाग दै छै घरे देह एकरा। दाग दै छै। देह नहीं नहि रात दाग सारा दै। दुआ तू हमरा 15 दिन नहीं भेल रहे हमरा धिया पुता भेला, तू लऽ एले हमरा। कहिया के करती कह? के करती तऽ हम नौकर छियै सबके बाप के? हाँ, ई लड़कोरी लड़कोरी गाड़ी नहि दे, नहि तऽ कहि दै छियै हम, बुझलियै ना? एक तऽ ओन बौआ के लऽ कऽ गुस्सा हमरा लऽ रहल है। हाँ, असगर हम ही जन्मैले छियै ना, घरो में कऽ दियौ, बाहरो में कऽ दियौ। तऽ के अतौ करे लेल? ए, के अतै? अहाँ करू ना, अहाँ करू ना। किया नहीं करबै? बहिन के बोलो। हाँ? बहिन अहाँके नौकर यऽ? अहाँके देख मरला देख के? देख मौगी, मुँह नहीं लगो हमरा से। बच्चा बुझलियै के ना? बच्चा में लेके चलि एलै। बच्चा के लऽ कऽ चलि एलै आ हियाँ पर आके बैठ कऽ जो भाषण ना कर। ताश खेलिए, इंडा पर बैस के ताश खेलिए। ताश निकलबे। खाना नहीं बनेलियै वहाँ? खाना रे रे बनेलियै। रे, कथला दुनू प्राणी बहस कर छै रे? हे मर्दे, बच्चा भूखे छल 8 बजे से, आ ई आके हियाँ पर बैठल है। रे, इतना बड़ के बच्चा के साला को ओकर माय के कहै छै घास लगे छै। के बड़ के बच्चा के महीना, सवा महीना महीना के बुझाय रे। सवो महीना नहीं भेलैया भैया, की कहू? 1.5 महीना भऽ गेल नैहरा होतै। में हमरा भेल, धिया पुता आज से 15 दिन नहीं भेल सरदुआ उठा के लायल होता से हमरा। रे। आ केकर तहिया गाड़ी से- दे है? आ तहिया से देख अब बच्चा के लेके हम सरे में घास लाबऽ अबै से कहतू नहीं नहीं, नहीं, हाँ? केना अबै? बच्चा के घरे छोड़ के अबै छी बुढ़िया के तऽ सुझबे नहीं करै छै। अच्छा। आ ई सरदुआ ताश खेलैत रहै छै बच्चा देखियौ हकरैत ए, हकरैत चला रे किनको मरे पर भेल। लाज नहीं होय है आ ओकर। बच्चा के लऽ लियै इतना बर के बच्चे एक सवा महीना के बच्चा के छोड़ के जे घास करे हो किनको शरम नहीं होय हो तोरा? ना हैं? 10 दिन ही घास नहीं घर सकै छी महीना दिन हैं? सब दिन हम ही करबै। है तऽ मर्दवा के हम जाओ घास काटे हो। हैं? ये। साला भैंसी कोला से तू रखने घास ने कटबै भैंसी रखबै नहीं, एक घंटा में तऽ घास कऽ के लोग चलि आबै और सब नहीं करे। घर तर धोलिए एक मोटा अंगना घर के हाँ, तकरा बाद हम घास घर निकलली है सबके आटा सनिए देने चलिए आलू बैंगन के तरकारी हम अपने बनेली हन तरकारी सब। बनैली है ना अपने आ बच्चा के हम सरे में लकै थी घास घरे कतू ना। हैं? तो अपने बच्चा के भैंसी लेके लऽ घास के हो जाता है। कहीं टहला देती हैं कि हट बदम घास कनिया के भेज आ बच्चा कनलै तऽ सवा एकटा महीना लऽ के के चलि बच्चा आबै। लऽ के। कहै छियै एकरा ई अपन बहिन के बोला लो तऽ से नहीं। हमरा बहिन के दिन तोहर धराल छै बहिन बियाह के। ओकर बहिन तोहर जोर हो रे हैं से अतौ तोरा खाना बनबे के लेल। चल ऐसे तोहे करी इनको काम शरम नहीं होय रे। हम सब चलली हो। जो आप जाए हो ज्यादा उपचबे तऽ बच्चा लेबो नहीं राखब जब। वो जो जा रहल हो जो आप तू ये समझाई सुनू ना बुझाई ये। जो जो ना ये। साला, जो ना जो ना रास्ता से पकड़ के लाएगा ना घास घास लऽ ले लै घास छियै, ले घास ले घास। जो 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 उठा लै छी। तोरा सबके कहै छौ आ कहीं यहाँ पर घर में झगड़ा लगेला हन। हो रामचंद्र भाई हाँ। अथी जलमासुत बच्चा रहे ना तो हाँ। कनिया के वन बाद नहीं भेजल जाए है के कथी ला? अरे है, सांप कथी लेल सांप की बुझै रात करे छही ना। कथी लेल की? घमिनिया होय है ना। हाँ। घमिनिया के चिन्है छही? हाँ, हाँ, हैं? साँप होय है। जे भैंसी सबके गोड़ पैर हाथ छानि के आ दूध पिए लगे है। हाँ, हाँ। तऽ ओनाहिते लेडीजो के हाँ छानि देलक हाँ। आ दूध पी लेलक आ छोड़ि देलक लेडीज के ओहिके बाद लेडीज के दूध नहि होइ है। ओ भाई हम गलती कऽ गेली ना। वही ला तखनी से कहै छलियै वाह नहीं एक सवा तऽ महीना के बच्चा हो आ तू अपना कनिया के जे भेजै छही ई अच्छा बात नहीं होइ है। नहीं, सही बात। नहीं नहीं तऽ हम काल्हि से जे है ना नहीं भेजब हाँ हाँ नहीं भेजिए। हाँ, देखै छै गाछी वृक्ष है का कते जंगल झाड़ है। हमर कनिया ठीक कहै छल तऽ सही कहै छलै वो। गलती हमरे में है। सही तोरा में गलती हौ। आ झूठे के हम ओकरा पर ताना मारे तब? छलियै ना। तऽ नहि तऽ नहीं हो जाए आ तो घास तोहर लऽ कनिया आबै काल्हि। कते कनैत रहल हुआ कहै छलै भैया देखू तऽ हमरा ई खाना पकबै छी आ कहै गे मौगी गे जो घास लागै जो। नहीं नहीं काल्हि एना से एना बोलै छलै हुनका। काल्हि से नहीं भेजबै ओकरा हो नहीं नहीं, होतै तऽ नहीं 4-5 भेजिए। महीना के लेल नहिरे भेज देबै। हाँ ठीक? रामचंद्र हाँ भाई यह भेज काज दिए अपने घास करिहे हाँ, कथी जाइ छी लगल वाला है। घास उठा ले। हाँ जो जो। हयो वीडियो देखिए कतऽ चलल जाइ छी आ ओ चैनल के बिना सब्सक्राइब केने। ठीके कहै छथिन। अगर नया नया मैथिली कॉमेडी वीडियो देखबा के है तो अखने झटसन मैथिली नाटक यूट्यूब चैनल के सब्सक्राइब करू, लाइक करू और शेयर करू। और हाँ कमेंट करना नहीं भूलबा आ बेल आइकन की दबा देबा ताकि कोई भी वीडियो हमर सबके सबसे पहले अहाँ तक पहुँच सके। नमस्कार।